भाई कोटरा में मुर्गा के दाना खिया रहल छै। ई कटोरा लगे छै कोई खास स्पेशल कटोरा छियै। आ नहीं तो एना एना अकाउंट में बैठ के मुर्गा के कटोरा में दाना किया खिलेते? कुछ तो बात छै कटोरा में। की हो भैया, ई ई मुर्गा पोसै छौ की? हैं, बड नीक मुर्गा झलकै छै। हँ, ई मुर्गा हम पोसै छियै। ई मुर्गा हमरा बहुत प्यारा छै। भाईजी, हम एगो बात कहल चाह रहियै। हँ हँ, बोलो, की बोलै लए चाहै छौ, बोलो। इएह कह रही है कि ई मुर्गा बेचबै अपने? नहि नहि, ई मुर्गा हम बेचबै नहि। एकरा बेच देबै तऽ हम कैसे रहबै? भैया, हम की बतैया, हमहूँ ये मुर्गा के देख के पागल भए गेल छियै। ई मुर्गा बड़ा प्यारा छै। ए, कोटरा छुए छै। ई तऽ कोटरा के छुए नहि दै छै। कोन भान लगैया कोटरा के लिए मुर्गा किना हेतै। भैया भैया, ई मुर्गा हमरा दे दा। ई मुर्गा हमरा बहुत पसंद आ गेल छै। हमे तोरा ई मुर्गा के 500 रुपया देबो। नहि नहि, हम नहि बेचबै ई मुर्गा, तो जा। अच्छा, ई नहि सुना, हमे ई मुर्गा के तोरा 2000 रुपया देबो। 2000 तक कम छै, 5000 एकरा बोलै छी, लेते तऽ लेते। नहि देखो भैया, तोरा अगर ई मुर्गा पसंद आ गेल छौन तऽ ई मुर्गा के तो 5000 रुपया दे दा और हैं? तो ले जा। 5000? हैं? की करिए, कटोरा के लिए मुर्गा तऽ लेना ने छै। 5000 रुपया दे दै छियै, कटोरा तऽ लैए लेबै। अच्छा ठीक छै, हम तोरा 5000 रुपया दै छियै, हमरा ई मुर्गा दे दा। ए, कोटरा से ठीक रह। ठीक छै, हला मुर्गा। अब मुर्गा तऽ लए लेलियै, आब ओ चमकीला कोटरा जे कि बहुत ही मूल्यवान झलकै रहे, जरूर ओ कोटरा दामी हेतै। मुर्गा तऽ लए लेलियै, आब कोटरामे की करतै? कोटरा तऽ बेचबे ने करतै, नहि तऽ घरोमे धरतै। कोटरा भी लैके भाँज लगबै छी। अब अब भैया, ई करियौ, मुर्गा तऽ आब हम लैए लेलियै, आ उ कोटरा आब की करबहो? कोटरा हमरा दए दे। हैं? ना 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 ना, कोटरा नहीं मिलथन भाईजी। अब भैया, आब मुर्गा तऽ बेचिए देलहो, कोटरा की करबो? हैं, कोटरा हमरा दए दे ने, पैसा तोरा हम दए दै छियै। ना ना, हमरा उ सब नहीं छै मालूम। पिछला 2 सप्ताह से ई कोटरा में जब से मुर्गा के दाना खिलेले छियै, तब से 265 मुर्गा हम बेची चुकलो छियै। ए, हमरा कोटरा रे।